नमस्कार अहाँ सबके प्रणाम और जतेक सब्सक्राइबर छियै सबके नमस्कार प्रणाम और जतेक नया लोग देख रहल छियै ओकरो प्रणाम, ठीक है। और जे हिंदी में सुने वाला छियै वो सभी लोगों को मेरा प्रणाम है, नमस्कार है। मैं अमन की मैथिली एक्सप्रेस चैनल से और मेरे साथ हैं आज सिंगर खुशी यादव जी। मतलब हमारा साथ में यह सिंगर खुशी यादव जी है। हिनकर जो एक वीडियो बहुत अच्छा शूटिंग भेलै हन, सैड सॉन्ग, मतलब जे तरीका से अहाँ वीडियो अखन देख रहल छियै एहने टाइप के, अलग टाइप के यऽ, गाना भी अलग टाइप के छै। शूटिंग भेलै हन और शूटिंग के कुछ सीन अहाँ सबके देखबै लए चाहै छी, तऽ खुशी जी से भी कुछ सुनि लियौ। खुशी जी की कहै लए चाहै छै वीडियो के बारे में, अहाँ तक की हिनका मन में छै, पब्लिक के की मूड में छै, पब्लिक के की कहै लए चाहै छै बताइए खुशी जी, कहियौ। सबसे पहिले तऽ अहाँ सबके प्रणाम करै छी और जते हमर सब्सक्राइबर छै सबके प्रणाम करै छी। हमर एगो वीडियो आयल रहै जमन जी अभी कहलखिन हन सैड सॉन्ग के तरह, जे तरीका से ई शूटिंग भेलै हन इहो से डबल मेहनत लागलै हन हमरा आरके ओहि गाना में। सैड सॉन्ग छै, बहुत अच्छा लागत अहाँ सबके सुनबै। और की कहब, आगे अहाँ सब बढ़ाओ, हमरा आरके प्यार दियौ, आशीर्वाद दियौ। म्यूजिक हमें यार बहुत मेहनत केलिए। अमन जी अभी अहाँ की कहब? हम की कहै चाहबै, बस एतने कहबै, कुछ क्लिप देखै लए छै अहाँ सबके जे बीचमे छै, ओकरा सबसँ पहिले अहाँ सब देखू। और जतेक गाना खुशी जीके छै सब अहाँके एहि डिस्क्रिप्शन, एहि वीडियोके डिस्क्रिप्शनमे अहाँके मिल जायत, अहाँ सब देख सकै छी। सबसँ पहिले अहाँ सब वीडियो देखियौ, फिर बादमे बाकी कहल जेतै। सर चैनलके सब्सक्राइब जरूर करबै, ठीक है। चलिए वीडियो देखू। मैथिली एक्सप्रेस के ये वीडियो केहन लागल अहाँ सबके? बढ़िआँ लागल। ओनाहितो तऽ हम शायद किछु अलगे दै छियै, बहुत अलग हटिके हमरा तरफसँ, मतलब बहुत तरहके लोक छै, हम किछु अलग दै छियै। तऽ इहो बेर अहाँ सबके हमरा कृपासँ, मतलब अहाँ सबके कृपासँ अच्छे बनल हेतै। कोशिश केलिए अच्छा करैके, कोशिश केलिए अच्छा करिए, भेलै कि नहि पता नहि, ओ सब अहाँ सबके कृपासँ बतेबै, अहीँ सब बतेबै जे अच्छा छै की छै। तऽ खुशी जी एहि वीडियोके बारेमे अहाँ किछु कहै लए चाहै छियै पब्लिकके, जे मतलब केना लागलै, की लागलै, केना, तऽ वीडियोके बारेमे बता सकै छी तऽ तनी बताउ। सबसँ पहिले अहाँ सबके प्रणाम करै छी और जते सब्सक्राइबर छी सबके प्रणाम करै छी। हमरा पूरा भरोसा यऽ कि अहाँ सबके जरूर अच्छा लागल हैत, किएकि बिना मेहनतके फल नहि मिलै छै। हमे मेहनत कए रहल छी और फल देनाइ अहाँ सबके काम यऽ। तऽ एहि वीडियो पर हम यार बहुत मेहनत केलियनि 2 दिन से, अमन जी भी बहुत मेहनत केलखिन हन और बहुत इंजॉय भी केलियनि हम यार शूटिंगके दौरान। अहाँ सबसँ एतबी गुजारिश करब, अमचन म्यूजिक मैथिली एक्सप्रेस के सब्सक्राइब करू, लाइक करू, बेल आइकन के दबाउ और आगे बढ़ाउ हमरा आरके। अहाँ सब जेनाहिते एते आगे बढ़ेलियै हन तेनाहिते अहाँ सबके आशीर्वादसँ हम पूरा भरोसा छै कि आओर आगे बढ़बै। आ जे भी छी सिर्फ अहाँ सबके वजहसँ छियै एते आगे। बहुत बहुत अहाँ सबके दिलसँ धन्यवाद कहै छी। तऽ खुशी यादव जीके जे भी छै मुखसँ वाणी सुनि लेलियै अहाँ सब। तऽ हमरा बारेमे तऽ अहाँ सब हर वक्त सुनिते रहै छियै, केना की छै हर वक्त बोलैत रहै छी हम। तऽ देखियौ कमेंट लोग अच्छा अच्छा कमेंट करू या बुरो करि सकै छियै, कोइ एहन बात नहि छै। एगो शैलेश मुखिया करिके छै, बार बार कमेंट करिके गालिए हमरा दैत रहैए, तऽ हुनकासँ हमरा कोइ प्रॉब्लम नहि यऽ। ओ गाली दै छै, पता नहि के छियै, कोइ बात नहि। बहुत बहुत धन्यवाद ओहि आदमीके, बहुत बहुत धन्यवाद छै। कमसँ कम हमरा एगो कमेंट तऽ बढ़ैए। ई वीडियो बढ़ैके बाद ओ फेर कमेंट करतै, गाली देतै, कोइ बात नहि। चलू हम एहिसँ ज्यादा किछु नहि कहै लए चाहै छी, बस इतने अहाँ सब प्यार बनल बनाके रखू हमरा, आओर नया नया चीज हम दैत रहब। आओर फिर नया नया चीज एनाहिते हम रोज गाना डालै छी, रोज अहाँ सब सुनै छी, अच्छा प्यार दए रहल छी। तऽ हम एतने कहब जे मैथिलीके लेल हमरा मैथिली एक्सप्रेस चैनलपर जे भी आदमी अगर रिलीज करबै लए चाहै छियै गाना, तऽ प्लीज अहाँ सब रिलीज कऽ सकै छियै। हमरा डिस्क्रिप्शनमे अहाँके नम्बर देल छै, नम्बरपर कॉन्टैक्ट करू आओर बात करू हमरासँ आओर रिलीज करू गानाके। तऽ बस इतने कहै लए चाहै छी आओर बाय बाय सी यू और टाटा। मैथिली एक्सप्रेस के सब्सक्राइब केनाइ नहि नहि भूलब। भूलब। कथी? मैथिली एक्सप्रेस चैनल को सब्सक्राइब केनाइ नहि भूलब। ओके, बाय।